माय गे माय। एकरा कैले हल्ला करै छै? गेल छली कामे से कि नहि? कते काल छलियै? हाँ, कहे बाबू के देखी कथी कथी भेलै से आब सुनऽ तू। हे, एकरा सेवा पानी करे ला हमरा रखने छी आइ घर द्वार के कि खून करे के लागे रखने छी? ककरा खून खून- कऽ देलकै? हमर एकरा। बेटा ककरा खून कऽ देलकै? सिलौटी लेके आयल रहली, बाबू के करेजा पर रहली पटकी तै मर जाती तब। हाँ हे भोला। नहीं के माय, ई कल के जाय दे लागे तो हम कहले दे हाथ में होते घूमे। देखी अथी बन्हा गेल। केते दिमाग। एने ना एने ना कह देबी तो हाला भऽ जेतै देहात। तऽ ई सब की छाती पर हम केना अते मूर्खी छी, हम छाती पर जबे ना के मारा। से तऽ बाबूए कहतो। आ ई अहाँ ओ ओकर देह देखियौ, शरीर केहन लगै छै। अहाँके जे ओ अपन हाथ से जाँतत, अहाँके देह सुनत नहि सुनत, ताहि खातिर लोरी से लोटा सब जाँतै छली। आब देखलो जम्मा तोरा विपक्षे में जम्मा। हाँ से उ लोढ़िए सिलौट के ला घन लबती ने, घन जे हथौड़ा जे होइ छै। हाँ। उ शनि देवल गदर तू में छले रखने ने, ओहि लग जतती। एकरा आर के हंसी मजाक फुराई है, हमरा टेंशन है कपार पे जे हमर बेटा के बियाह केना हेतै। आ ई ई कन सब दिन के धुइने रहि गेल आब ढंगा। ए कथी भेल अहाँके? कैला एते टेंशन में अहाँ डूबल छी? हैं? हमरा ठीक है। टेंशन है बात के है, बात तऽ करे ले गेली लेकिन लड़की की कहलकै, हम मने मने भुला के अपन पति मान लेना छियै तऽ हम ओकरा से केना बम बम से बियाह करबै से कहै छलै, तै बात के टेंशन है। आ लड़की कैला एना कऽ देलकै एक बैग? पहिला कथी भेल छलै, बम बम एक लागी रिश्ता केने छलै, कहली मद्रास से अबै है ना तऽ बंगाल वाली तऽ भागि गेलै, तऽ बंगाल वाली के, आ भागि गेलै तऽ एकरा बियाह करबै ना, तऽ से सोचि कऽ देखा सुनी के तैयारी केने छलियै, लेकिन ई छोड़ा ओना से लऽ के चलि एलै एगो काल के, तऽ कथी करू, तऽ देखा सुनी में एकरे देखा देने रहियै, बात से छलै। देखू सबसँ पहिले कथी होइ छै, कनि ओकरो सबके समझबियौ बुझबियौ। बे जेठ बेटा जे है से घरमे कुमारे रहतै, छोटके करेबै तऽ काल्हिके दिनमे की प्रभाव पड़तै? सेह बात तऽ है। आब ओते कोलाहल केलासँ नहि हेतै, ओकरा सबके समझबियौ बुझबियौ केनाहियो कऽ। अहाँके बात बेसी बुझे आ सार हमर मोथे देखै छै जेना बुझाइ ओकरा सब प्राणीके गड़ि जाइ है मोछ, ताहि दुआरे ओकरा समझाबू बुझाबू आ बम बम के एकदम पूरे विधि विधान विधि पूर्वक से विवाह करबै छियै। आ बादमे तऽ भूला हेबै ने, भूला के लागे फाटलो पुरान हम कतौ से व्यवस्था कऽ के एकरा करेबै। फाटल पुरान के लिए हिरवाइन ओकरा लागी हेतै जेहन है उ छोरा। ए कुछ बीत जाय तोहर विवाह ओ आशीष अपन साढ़ू छै ने ओकरे बहिन जे हेतै, तू टेंशन नहीं ले। ओना लड़की हमरो पसंद हो बाबू। हे, हीरा है। हाँ। हमर कपड़ा तऽ सियाए गेल। आ कपड़ा तऽ अहाँके सिएबे करत, नाप देले छी तऽ। आ यहो के नाप तऽ हम दैए देली। हाँ। आ उ जूता जे हम किनने छियै। हाँ। तऽ ओहिमे मैनेज कऽ लेबै तऽ नहि होतै? जूता से तो हो जतै तोरो गोर के, लेकिन बेसी अहाँ बुझे लगली ना दोस्त। आ हीरो बात छै बात है, लेकिन चमचमाहट तऽ पूरे बढ़ि गेल है। आब के केकरो पर दियो एको रति जान। तब तोरी वाली काकी ए ओ काका ये तो या कथी करो सजा बना कर लिए नी। कथी के भेलै? है? कथी भेलै? जावन अरे हमरा हाथे समाद भेजलक ह जे बियाह नहीं करते। आ ये बियाह नहीं करते। नहीं मान लिया? नहीं, जे 100 के पैसा है से हमरा तू सबके छियै बहिना दऽ देने हँ। रे रे सार बियाह नहीं करते ते कथी आब ओते खर्चा पानी करा देलकै, बियाह अपने मन नहि करतै? बियाह ओकर बाप के ओकरा साथ पुरखा के करे पड़तै। हम किया नहि गेलियै? चुपू ना। हाँ आइया भूलो से बियाह नहीं करतै? नहीं, कहलकै यहाँ घर में बियाह नहीं करबै, ओकरा घर में आब बियाह है ना करबै, ये बरू माय गई। दोसर ठाम देख के अपना बहिन के या बेटी के बियाह कर देबै से कहै छै। से कहै छौ? हाँ। कथी रो आइ रो, हमर बेटा भेड़ा बकरी है। हम किया नहि गेलियै? भेड़ा भेड़ा छै कि बकरी बकरा है। छै? हम किया नहि गेलियै? चुप है। हम ना पहले की कहै छै, बम बम कऽ के तो बियाह फिक्स करै छियै तब भूला के लागी उहे लड़की के तैयार करबै। लड़की बड नीक है, ये कुर्ती छाटे वाला नहीं है, घर एतै तऽ चमचम करतै। हे डमरू, ये ना सुन हम कथी कहै छी। कथी? अहाँके जे सट्टा वाला अहाँ अपन ग्रुप के दऽ देने छियै। दऽ देने छै सबके बहिना 1000 2000 केकरो 3000, खुशबू मानबे नहि करे। ये तब केना हेतै से कहू तऽ? सब कुछ कीन लेना छियै, प्रीति बोध के लागी टेंट तेंट सब कुछ के ऑर्डर दऽ देना छियै, सब कुछ भऽ गेल, आब हम कथी करू? अहाँ एक रति टेंशन नहीं करू, अपन बेटा के बियाह हेबे करतै। यह अंगना में मल्ला फेरा फेरी हेतै आ प्रीति भोज सेहो हेतै। देखै छी कोन माय के ताकत है ओते आ केकर माय बाग बियाल है से बियाह रोकि सकैए। तू अहाँ देख अपने कहल उ मानतै तब नहि। उ मानतै नहि रे, उ नहीं मानतै। गोली गट्ठा बम बारूद जे ए, ए, पारी पारी से हमरा शूटर मंगबऽ पड़तै, मंगे अपन सूट उट मंगबऽ, हम जाइ छी। हे ये ना सुनू ना। हमर काम है नाचऽ हम के कथी नाचो। कहै छियै? निमन मुँह से कहियौ कथी कहे हमरा ओ गोली आ जठाने चलबै के बुझलियै कि ना। अच्छा ठीके छै, नहि कोनो बात। एक तोली अपना ढंग के हम एक तोली के और प्रयास करै छियै आ ताहिके बाद देखै छियै ओकरा सबके की प्रतिक्रिया आबै छै। अहाँ टेंशन एको रत्ती नहि लिअ, हेतै ने? ठीके है, से अहाँ जाओ। हाँ। आब केना किए देलहुँ? कुछो नहि जा, एक रत्ती टेंशन केना लै छियै? अहाँ गूगल के बहु छियै, हैं, गूगल के बहु छियै, कोनो टिकटॉक के बहु नहि छियै, बुझलियै ने? बुझलियै। कैला अहाँ बिना मतलब के वीडियो आ वीडियो माती त जाउ, जे करबै से करू। एते हम जाइ छियै। माथा फाड़ल जाइए, कथी करू, एते एते डौआ लागि गेल है सब कुछ में। अहाँ ला जे सामान किनायल है तऽ ओही में हम खुश रहू कि हमर बियाह होते तऽ हमरो ला सामान चाही। चाहबे करी। एकदम चाही। नहीं कोनो बात, लऽ लेब नहीं। हाँ, ओहे बात रहली हम। ए बाबू झा। कथी भेलो? ए का ना सुन बम बम। हाँ। देखिए ओकरा सब आब सीधा उड़ीसा घी निकाले वाला पक्ष में नहीं छो। हाँ। ताहि दुआरे हम सोचलिए गे कथी, हम आ भुला जाइ छियै आ अपन जते गरलाहा हर हथियार बम बारूद सब है ने, गोली गट्ठा सब तू ताले निकाल। कहाँ से, कहाँ से निकाली गोली बारूद सब? अरे अपना बाड़ी में गाड़ने छियै ने, उ निकाल आ हम बम बम जाइ छियै। यदि बात के सही पॉजिटिव भेलै, ओकरा सब सहमति जनरल के तऽ ठीक है। हाँ। आ नहीं हेतै ने, हाँ, तऽ बंदूक के नोक पर ओकरा उठा के तोरा जे बियाह हेतै ओकर। बाबू ई बात तऽ तोहर सही हो, लेकिन बंदूको सब तू गाड़ के रखले छौ बाड़ी में। ए सार चुप ना, स्थिर से रह ना, स्थिर से। तहिया जमाना में सार एक नंबर के लुटेरा खुनिया हम रहिए, बुझली? आदमी जे हमरा जे लड़ाई करे ने तऽ पराग खा के आदमी के हम सार टपका दी। अरे भाई तै पर हमरो में ओहने लक्षण सब हो बाबू, हमरो रहिए मती कभी कभी। ठीक है, तू जेना कहला ना हाँ। तेहने करबे। आ हम सब टेलर में से लियो बुला कपड़ा के, तो एकरा देख के हो जते हमरा कपड़ा। हाँ, हो, वही ला जूता एगो नया किन दिहा बस। वही ला टेंशन के ला जी, पार्टी सूट किन दी छो। हाँ, वही ला हाँ, पार्टी सूट हमरा किन दिहा। चल तब। ए, सुन। हाँ। तू जो कोदारि लेके तमिया तमिया आ कतौ खटखटे तो निकालि के ओकरा बढ़िया जकाँ तेल तेल लऽ कऽ एकदम सर सफाई कऽ के रखने रहिया, बुझली? कखन हमरा जरूरी पड़ल से कोनो ठेकान नहि। कोइये छू गार ले बता देबा तब न। रे आम गाछ तर छै ने अपन, हाँ। उएह के इर्द गिर्द में है, बुझली? सब कुछ जो बोला कोदारी लेके आ। अरे ऊ कतऽ कोदारि लेके हम जाइ छी, हम दुनू के, तू जो ना। अच्छा ठीक है, तू ही जा। बढ़िया समाचार तू तू न रहता आयल ना तो हमर सब ग्रह दशा रहलो खराब हो गेल बाबू। तू भले चल आला, हम जाइ छियो तब। ए ले जो, अरे चले चल भुला, अस्थिर चले जा, बुझली ना? हम बात चाही एकदम सकभर मिलबे के प्रयास करबे आ नहीं बात अथी बुझल के ओकरा सब ने, हाँ तऽ बुझे जाइ छै। चला। चल। भैया सुनै छियै, बियाह नहि होतै, लड़की कहीं मना कऽ देलकै कैला? कैला कैला मना कऽ देलकै? बम बम के कहबै तोरे समरा दिया तोरे घर में ढुका लेतो। बड़ कहै छलै भोज खायब नाचब उचब, आ कथी में नाचत? जो सौतीन के बेटी, हमरा नाचऽ के काम है, हम कतौ नाच लेबै आ तो कैला ओतऽ खुश होइ छै? तऽ खुश नहि रहू तऽ बड़ हमरा खोजऽ छलियै ने। बम बम के कहबै तोरे समरा देतो तोरे घर में ढुका देतो। जाइ छै बम बम के कह की हमरा कैला सुन रहती से अहीं के सुन रहा देत ने। हमरा कैला सुन रहतै? जो न तोरे सुन रह देतो, हमरा एहि लगे ठेली मारऽ गे। तऽ कैला रहै छी रस्ता पैरा टोकैत रहै छी हमरा से? आ विशेष जब बजले तऽ कहै छै छत्तर कऽ देबो, जो चुपचाप जा। जे चक्कर करै हो। सौतीन के बेटी कहै छै भाग जा, हम जे कहल से साढ़ू, अयो साढ़ू, ये बत्ता दम कर जे कोठी। मौसा था मौसा। बैसू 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 साढ़ू। ए प्रणाम करै छै मौसा। हे मार दे, अहाँ थुथुर छियै, लात मारि कऽ धक्का मारि कऽ जे भगेलियै तऽ फेन केना के घुरि के एलियै? ओ मौसा, ओ बाबू होते हमर थुथुर कह दै छौ तू, ई बात सब निमन है? इज्जत से बात करा, भगा ठीक है। देलियै तऽ उ कोन मुँह लऽ के एलै के दोहरा कऽ? भगा देलू तोरा काला से होतै? देखियौ साढ़ू, अपने के भला आदमी ढंग से हमरा सब व्यवहारिक रूप से पूरे समझाबऽ के प्रयास केली गन, लेकिन अपने नहीं बुझलियै। अपने से एक बेर और चांस दै छियै कि शुभ शुभ के विवाह करा दियौ, आ नहीं तऽ हम अपन वाला रूप लेब ने तऽ अहाँके सातो पीढ़ी रोकै ला चाहत ने तऽ नहीं रोक सकत। एक्शन। ए हमरे दुहार पाइप के अहाँ हमरे धमकी दै छियै? हाथ एते काला लगाबै छै, हाथ काला लगाबै छै। देखै छियै धमकाबे है। मौसा छाते पर इज्जत करै छौ, ठीक हो? ए, कथी एना करै छै साइ? ए लेडीज से हम सब कमे बात करै छौ बाबू। आ सुन के कहि हमर भैया हमरा घर में शादी नहीं होतै, दूर दूर है। शादी केना ना नहीं होय के तऽ चुपचाप चलि चलि जाउ। जाउ ए? हमरा से। चुपचाप जाए हम, चुपचाप जाए लाल छी हम। शादी फिक्स हो गया तो शादी करना पड़ेगा। हाँ। करना पड़ेगा। ए, साम दाम दंड भेद चारों अपनाएंगे। अहाँ के बाबुओ ने शादी करब सकते और बुते घंटा उखड़त निकल जाओ। अभी ये जब गर्दन उड़ा देबो यहाँ। हाँ, ले बचाओ तू तोरा। उड़ा दी। यार अभी जवाने चिकना मारे ला चाहे तो जवान छे ना। ए बोला आय ले उठा ना चल उठावा के बात है। ला ला उठाइए साल उठा के दिखाता। रस्सा ए बुलबा उड़ा दियो। तोड़ देब हड्डी न तो निकल। मुंह में गोली मारे ना मुंह में करा मुंह साल गोलियां मार उठा के ना लेके चल। तो हो बारी है भैया। हां उठाओ ना एकरा हम संभाले हमने तो तोड़ देब हाथ पकड़ रखा लेके चल। आ बाबू अब ऐसी बात नहीं करा मत ये हो चुप ओना मुंह में सीधा छौ के छौ उतार दे मक्खी के। छोड़ दे ना चल एरिया से लगबो। अच्छा ले चल चल गेलै गेली बाबू अब गेलै। यार कहा के गूगल चले बदमाशी।